कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब दू तरह के अंडा करी, पालक अंडा करी और अंडा करी बनायब। तो सबसे पहले हम बनायब अंडा करी, तो चलू शुरू करै छी। ई अंडा करी खाय में बहुत टेस्टी लगैत अछि। तो चलू शुरू करै छी। तो एतऽ पर हम 6 उबलल अंडा लऽ लेलहुँ हेँ। आब सब अंडा में हम छेद कऽ लेब, कांटा वाला चम्मच से छेद कऽ लेब। तो देखू हम सब अंडा में छेद कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब आधा चम्मच से कनी कम हल्दी पाउडर, आधा चम्मच से कनी कम काश्मीरी लाल मिर्च पाउडर और कनी नमक डालि देब। आब अंडा के बढ़िया से मिला लेब। तो देखू हम अंडा के बढ़िया से मिला लेलहुँ हेँ। चलू आब अंडा के फ्राई कऽ लै छी। तो अंडा के फ्राई करऽ के लेल गैस पर हम कढ़ाई चढ़ा देलहुँ हेँ। कढ़ाई में हम 3 से 4 चम्मच तेल डालि देब। तेल के बढ़िया से फैला देब और तेल के गर्म हुअ देब। तो आब तेल बढ़िया से गर्म भऽ गेल अछि। अब एहिमे हम अंडा के डालि देब। अब अंडा के हल्का हल्का हाथ से चला देब। तो आब अंडा फ्राई भऽ गेल अछि। तो अब हम सब अंडा के निकालि लेब। तो अंडा के हम फ्राई कऽ लेलहुँ हेँ। कढ़ाई में फेर से हम तेल डालब। एहिमे हम 7 से 8 चम्मच तेल डालब। तेल के गर्म हुअ देब। तो आब तेल बढ़िया से गर्म भऽ गेल अछि। आब एहिमे हम 1 चुटकी हींग डालि देब, एगो तेजपत्ता डालि देब, आधा चम्मच जीरा डालि देब, 4 से 5 लौंग डालि देब, दालचीनी के 2 टुकड़ा डालि देब, 1 बड़ा इलायची डालि देब, 2 छोटका इलायची डालि देब और 2 लाल मिर्च डालि देब। गैस एतऽ पर धीमी कऽ देब और एकरा बढ़िया जेना मिला देब और जीरा के सुनहरा हुअ तक भूनि लेब। तो अब जीरा सुनहरा भऽ गेल अछि। आब एहिमे 5 प्याज के महीन सँ काटि कऽ डालि देब। बढ़िया सँ एकरा मिला देब। गैस हम धीमी ही राखब। तो एकरा हम बढ़िया से मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आ ढकि कऽ एकरा हम 2 से 3 मिनट के लेल पकऽ देब। बीच बीच में ढक्कन हटा कऽ एकरा हम चलबैत रहब। तो आब 2 से 3 मिनट भऽ गेल अछि। तो आब एहिमे 2 साबुत लहसुन डालि देब, मिला देब। तो एकरा हम बढ़िया से मिला लेलहुँ हेँ। फेर से एकरा हम ढकि देब और प्याज के सॉफ्ट हुअ तक हम एकरा पकऽ देब। तो देखू आब प्याज बढ़िया से सॉफ्ट भऽ गेल अछि। आब एहिमे हम 1 चम्मच अदरक लहसुन हरी मिर्च के पेस्ट डालि देब। एकरो बढ़िया से मिला लेब। आब एहिमे 2 टमाटर डालि देब। टमाटर के हम छोटा छोटा टुकड़ा में काटि लेलहुँ हेँ। बढ़िया से मिला देब। 1 चम्मच नमक डालि देब। स्वाद अनुसार नमक डालब और 1/4 चम्मच हल्दी पाउडर डालि देब और एकरो बढ़िया से मिला लेब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। आब एकरा ढकि देब और ढकि कऽ एकरा 4 से 5 मिनट के लेल पकऽ देब। बीच बीच में ढक्कन हटा कऽ एकरा हम चलबैत रहब। तो आब 4 से 5 मिनट भऽ गेल अछि। आब एहिमे हम सब मसाला डालब। आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, 1.5 चम्मच धनिया पाउडर डालि देब, आधा चम्मच चिकन मसाला डालि देब, आधा चम्मच से थोड़ा कम काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब, आधा चम्मच से कनी कम गरम मसाला डालि देब। बढ़िया से एकरा मिला लेब और मसाला के हम कनी कनी देर पर चलबैत रहब। ताकि मसाला अंदर से जले नहि। ढकि देब मसालाके आओर कनि कनि देर पर एकरा ढक्कन हटा कऽ चलबैत रहब। करीब 5 से 6 मिनटके लेल मसालाके हम भूनि लेब। जा तक कि प्याज बढ़िआँ से नहि गलैत अछि ता तक हम मसालाके भूनब। कनि गरम मसाला आओर डालि देब आओर 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब। अब एकरा बढ़िआँ जेना मिला देब। तऽ एकरा हम बढ़िआँ जेना मिला लेलहुँ हेँ। अब एहिमे हम कनि पानि डालि देब। कनि पानि डालि कऽ एकरा हम भूनब, मिला देब बढ़िआँ जेना। देखू प्याज बढ़िआँसँ गलि गेल अछि। आब एहिमे फ्राई कयल अंडा डालि देब। अंडाके मसालाके साथ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू मसालाके साथ अंडाके हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे पानि डालि देब। पानि अहाँ अपना हिसाबसँ डालि सकै छी, जेहन ग्रेवी अहाँ राखऽ चाहै छी ओहि अनुसार अहाँ एहिमे पानि डालि सकै छी। बढ़िआँसँ एकरा मिला लेब। एहिमे हम 1 गिलास पानि डाललहुँ हेँ। आब एकरा ढकि देब। ढक्कन हटा कऽ एकरा 1 से 2 बेर चला देब आओर एकरा 3 से 4 मिनटके लेल पकऽ देब बॉयल आबऽके बाद। तऽ आब 5 मिनट भऽ गेल अछि। एक बेर एकरा बढ़िआँसँ फेरसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे धनिया पत्ताके काटि कऽ डालि देब, मिला देब बढ़िआँसँ। फेरसँ एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा धीमी आँच पर 1 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेल अछि। आब गैस बंद कऽ देब। तऽ लिअ बहुत टेस्टी आओर बहुत लाजवाब अंडा करी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब हम बनायब पालक अंडा करी। तऽ चलू शुरू करै छी। तऽ पालक अंडा करी बनाबऽके लेल हम पालकके उबालि लेब। तऽ पालक उबालऽके लेल गैस पर हम एकटा बर्तन चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे हम 3 से 4 गिलास पानि डालि देलहुँ हेँ। पानिमे उबाल आबऽ देब। तऽ देखू आब पानिमे उबाल आबि गेलै। तऽ आब एहिमे पालक डालि देब। पालकके पानिसँ बढ़िआँसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। ई आधा किलो पालक अइ। 3टा हरियरका मिरचाइ डालि देब आओर कनि धनिया पत्ता डालि देब। एकरा पानिमे बढ़िआँसँ डुबा देब। आब एकरा ढकि देब आओर 2 मिनटके लेल एकरा पकऽ देब। तऽ आब 2 मिनट भऽ गेलै। आब पालकके पानिमे सँ छानि लेब आओर एकरा ऊपर ठण्डा पानि डालि देब। तऽ एकरा ऊपर हम 1 गिलास ठण्डा पानि डालि देलहुँ हेँ। आब एकरा एहिमेसँ निकालि लेब। आब हम एक मिक्सर जार लेब आओर पालकके एहिमे डालि देब। आब एकरा पीस लेब। तऽ देखू एकरा पीस लेलहुँ हेँ। एकरा एकटा बर्तनमे निकालि लेब। तऽ देखू एकरा हम एकटा बर्तनमे निकालि लेलहुँ हेँ। आब एतऽ पर हम एकटा बर्तनमे आधा कप दही लऽ लेलहुँ हेँ। दहीके हम बढ़िआँसँ फेट लेलहुँ हेँ, मिला लेलहुँ हेँ। एहिमे डालि देब 1 चम्मच धनिया पाउडर, कनि हल्दी पाउडर डालि देब आओर 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब। मिला लेब बढ़िआँसँ। तऽ देखू एकरा हम मिला लेलहुँ हेँ बढ़िआँसँ। तब तक एकरा हम साइडमे राखि दै छी। आब हम 8टा उबलल अंडा लऽ लेलहुँ हेँ। आब अंडामे हम एहिसँ छेद कऽ देब, काँटावला चम्मचसँ छेद कऽ देब। सब अंडामे अहिना छेद कऽ देब। तऽ हम सब अंडामे छेद कऽ देलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब कनि हल्दी पाउडर, कनि काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। चलू आब अंडाके हम फ्राई कऽ लै छी। गैस पर कढ़ाही चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे 2 से 3 चम्मच तेल डालि देब। तेलके कनि गर्म हुअ देब। गैस एतऽ पर मीडियम राखब। तऽ आब तेल गर्म भऽ गेलै। तऽ आब एहिमे अंडाके डालि देब। चला देब अंडाके आओर एकरा 2 सँ 3 मिनटके लेल फ्राई कऽ लेब। ज्यादा फ्राई नहि करब। तऽ आब 3 मिनट भऽ गेल छै। तऽ आब अंडाके निकालि लेब सभटा अंडाके। तऽ हम सभटा अंडाके निकालि लेलहुँ हेँ। गैस एतऽ पर धीमी कऽ देब। आब एहिमे 4 सँ 5 चम्मच तेल डालि देब। तेलके गर्म हुअ देब। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर मीडियम आँच पर तेलके गर्म हुअ देब। तऽ आब तेल गर्म भऽ गेलै। गैस एतऽ पर फेरसँ धीमी कऽ देब। आब एहिमे डालि देब 3 छोटी इलायची, 4 सँ 5 लौंग डालि देब, 1 दालचीनीके टुकड़ा डालि देब, 2 तेजपत्ता डालि देब, 1टा लाल मिर्च डालि देब आओर 1 चम्मच जीरा डालि देब। आब एहि सभटाके मिला देब आओर एकरा चटकऽ देब। तऽ आब ई चटकि चुकल छै। तऽ आब एहिमे डालि देब 4 मीडियम बारीक काटल प्याज। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। एकरा मिला लेब आओर प्याजके हल्का ब्राउन हुअ तक फ्राई कऽ लेब, यानी कि हल्का गोल्डन हुअ तक एकरा फ्राई कऽ लेब प्याजके। प्याजके बीच बीचमे चलबैत रहब। तऽ आब प्याज हल्का गोल्डन भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 2टा टमाटर। टमाटरके हम बारीकसँ काटि लेलहुँ हेँ। 1.5 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट डालि देब आओर स्वाद अनुसार नमक डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला देब। टमाटरके हम तब तक भूनब जब तक कि एहिमे सँ तेल नहि अलग हुअ लागत। बीच बीचमे एकरा चलबैत रहब। गैस मीडियमे राखब। देखू, एहिमे सँ तेल अलग हुअ लागल है। एकरा हम करीब 5 मिनट तक भुनलहुँ हेँ। आब गैस एतऽ पर धीमी कऽ देब आओर जे हम दहीमे मसाला मिलेने छलहुँ हेँ, ओ मसाला एहिमे डालि देब। बढ़िआँ जेना एकरा मिला लेब। गैस एखन हम धीमी ही रखने छी आओर एकरो 4 सँ 5 मिनटके लेल भूनि लेब। मसालाके बीच बीचमे चलबैत रहब। तऽ आब 5 मिनट भऽ गेल छै। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर एहिमे पीसल पालक डालि देब। एहि बर्तनमे कनि पानि डालि कऽ एहिमे डालि देब। अब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। बिल्कुल होटल जैसन पालक अंडा बना रहल छी। आओर एकरो हम 5 मिनटके लेल मीडियम आँच पर भूनि लेब। कनि कनि देर पर एकरा चलबैत रहब। तऽ आब 5 मिनट भऽ गेल छै। आब एहिमे हम डालि देब 1 गिलास पानि। 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब। बढ़िआँ जेना एकरा मिला लेब। आब फेरसँ गैस एतऽ पर धीमी कऽ देब। आब एहिमे अंडाके डालि देब। मिला देब बढ़िआँ जेना। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एतऽ पर गैस हम फुल कऽ देब। आब एहिमे उबाल आबऽ देब। तऽ देखू, एहिमे उबाल आबि गेलै। तऽ आब एतऽ पर गैस धीमी कऽ देब। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा धीमी आँच पर 5 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेलै। आब एकर ढक्कन हम हटा देब। आब एहिमे डालि देब आधा चम्मच गरम मसाला। मिला देब बढ़िआँसँ। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा फेरो ढकि देब आओर 1 मिनटके लेल ढकि कऽ पकऽ देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेल छै। तऽ आब गैस बन्द कऽ देब आओर एकरा गैस बन्द कऽ कऽ 5 मिनटके लेल अहिना ढकले छोड़ि देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेलै। चलू, एकर ढक्कन हटा लै छी। तऽ लिअ, पालक अंडा करी आओर अंडा करी, दुनू अंडा करी हम बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। तऽ अहूँ सब अहिना अंडा करी बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब, ई दुनू रेसिपी अहाँ सबके केहन लागल।